तोहर भेलो। अच्छा। ई तोहर भेलो, ई तोहर, ई हमर भेलो। बस। बाजू। 1 2 3 4, 2 हाथ। मुँह बजबी? ना ना, अहीं बाजू। चलू, 16 छी हम। पास छी। चलू, कथी की छै? हमर बौआमे 5 गो दऽ देने छियै। नहि बुझलियै? अगरा परिका रहल छी एकटा बेसी दऽ कऽ। ए, जे ताश खेलै लए आबै सब दिन के ताश खेलै लए एतै, बिगाड़ि बिगाड़ि देबै। देबै नीक जगह के। ठीके छै, चलू। ओहि दुआरे तऽ ओकरा जे छै से रखलियै यऽ, नहि तऽ खेलै वला ताकत पड़ैत रहैया, नहि देखै छियै? पढ़ि कहतै तऽ अपने एतै पढ़ि खेलै कहतै लए। तब ने कहियो चलतै पैसा और पता। खर्चा बर्चा हेतै। खस। कसू। अरे अरे अरे, आइ जनेम कठार वाला ताश खेले भगला की हम। बैठ बैठ। तोरा सबके कनिकबो होश नहि छौ? गलहा सनक भऽ गेलै। धिया पुता के जे छै सिखबै छी, आइ ताश खेलनाइ सिखतै, काल्हि जुआ खेलतै। खेले वाला नहि भेटलै। खेला वाला नहि भेटलै, तीन आदमी से खेलता रहा, हम तऽ एते छलहुँ। तोरा घर पर गेल रहियै, नहि भेटल। घर पर गेल छलहुँ। बैठ बैठ बैठ। धिया पुता के जो बैसबही आ बर्बाद करबही तऽ हम काल्हि से नहि अबौ। अच्छा ठीक छै, ला बैठ। अहाँ कनि सम्हारि कऽ, बाप रे बाप, ई तऽ 5 किलो के। एकरा कनि अस्थिर से बैठू। ए, तऽ हमर छै कि तोरा छौ? हैं, करे हम फटै कहाँ छौ। कहै छी हमरा अछि? अहीं के कहलहुँ कनि सम्हारि कऽ बैठू, बैठलो नहि होइए। ताश नहि चिपाय। 10 किलो के पोटरी लऽ कऽ एलहुँ ताश खेलाय लए। ए छड़ा, बार बकर बकर करै छै, एक्के धर में तऽ हमारा मुँहे तोड़ि देबौ। अहाँ मुँह तोड़ि दे, कुछो करू, जे चीज यऽ से हम कहब ने। बेटाके तऽ उपाये नहि यऽ, से ऑपरेशन करा देत, ओकरा हल्का करि देत। ए, तऽ तोही करा देबही ऑपरेशन? तऽ हम किया करा देब? हम किया करा- बेटा नहि यऽ अहाँके से बेटा करा देत ऑपरेशन? कमा कऽ देलक अहाँके सब दिन बेटा, कमा कऽ देलियै बेटा अहाँके, हैं? ऑपरेशन हम ऑपरेशन करा करा देब? देब हम? हाँ, तऽ जहिया तोरा हेतौ ने हमरो सँ नमहर आ तोरो बेटा हेतौ तऽ कहियै ने करा दै छौ। ला ला ताश ला। चाचा, ओकरा सम्हारि दस कऽ हजार देना चलियो। हाँ, फेटो फेटो, फेर से फेटो। फेर से फेट। लिअ, फेटू तब ने। खेल बर्बाद करि देलक। एहने छौड़ाके सिखैबतियै? देखियौ। कहियो कहियो काल टानबो करितियै। ए, संस्कारहीन भऽ गेल छथि। बुढ़बा तोते खिसिया जात। बुढ़बा किया ने खिसिया? बुढ़बा जे 10 किलो के पोटरी लऽ कऽ चलैया काट। ताहिमे तामसे ने चढ़ैया। हमरा भारिये ने लगैया, एकरा सबके भारी बुझै छै। दू आदमी के जगह असगरे छेक लेने छै तऽ भारी नहि लगत? हे देखियौ, हे देखियौ, हे देखियौ, हे देखियौ, हे देखियौ। तैं ने कहै छलहुँ, ई जे छै 10 किलो के पोटरी लऽ कऽ एकरा ताश खेला लए। केहन ठीक से छौड़ा के बैठे ने खेलबै बाबा। छलियै? छौड़ा के खेलबै छलियै, सिखबै छलियै। ओकरा हेतै एना कऽ बैठ कऽ खेलल? लिअ ने, या ताशो उठबल नहि होइ छै। खेला की हैत? अरे खेला दे ने। बता। अच्छा, काका। खेलू ने। ए बता काका। हाँ। ए अहूँ की देखै छियै ने, धिया पुता खेलाइ छलै ताहिमे आबि कऽ 10 किलो के हटू, हटू, पोटरी लऽ कऽ हटू, आबि कऽ बैठ गेल। हैं? हटू हटू हटू, अहाँके ओ मंगनी बैठल नहि होइया ओ। हाँ, से तऽ लऽ जा, बैठल लऽ जा नहि। उठा कऽ। हटू हटू हटू, लाउ। खेल के खराब है, कऽ देलकै। एक हाथ खेला दे ना हमरा। अच्छा खेलू, ई ई हाथ खेल लिअ, ई हाथ फरिया लिअ। लिअ, गिरू गिरब। हाँ। गिरैमे तऽ टाइम लगैया, देखै नहि छियै? नहि बुझलियै आब की करथिन, आब कनि पोटरी देख छोड़ा हे। हे, हमरा तामस बुढ़बा नहि के बड़का उठा। वोट लै छौ। अहाँके खेलाइके यऽ तऽ खेलो। अच्छा अच्छा, घुसि बाबा के सपोर्ट मे एलहुँ यऽ। हट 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 हट, बूढ़ सूढ़ भऽ गेला, बगलमे बैस। साफ संस्कारहीन भऽ गेला तो सब। हे चलिए जाओ, कहबै बेटा के ऑपरेशन करा दे तऽ हल्का करा दे, जे कतौ बैठैयो मे दिक्कत नहि हैत। कन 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 कन, एकरा पकड़, एकरा पकड़ तऽ। हँ, ए पकड़ि कऽ उठा दियौ। बुढ़बा कहीं के हिनकर अथी के हम पकड़ि कऽ पकड़ि उठा लिअ। दियौ। कनि पकड़ ने, हम उठै छी। हाँ, हँ, तऽ तोरा तऽ नहि हेतौ खेलल। नीकसँ हे, ओ हे, पोटरी के हे। सम्हालि दियौ। एहि एहि लऽ कऽ सम्हारि दै तू छियै लाठी ला, तू लाठी ला। कने एकरा कनि पकड़। पोटरिये के अहाँ उठा दियौ, उठा दियौ भुसका ई के। तू लाबा ई लाबा हम पकड़ि लै छियै रुक ये एकरा पकड़। ए, अरे अरे बाप रे बाप। अहाँ एकरा कनि पकड़ि दियौ। एकै घर में चमार बोला। बुढ़बा हमरा एकरा कनि पकड़। बुढ़बा खेल के अहाँ सब भंग करबै। खेला नहि देबै हमरा। एकरा एकरा कनि पकड़। एकरा कनि पकड़ दऽ ने। बेग, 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 बेग। एतऽ ताश खेललियै कि पटरी उठाबै लए एलियै? दियौ ने बुढ़बा के। आउ अहाँ खेलबै तऽ बैठू। आ नहि सम्हरै छौ तऽ नहि आबऽ ताश खेलै लए। साफ गप। आबऽ बैठ। केना की छै आउ ने बैठू ने पति लिअ ने। पत्ती उठबऽ आब भेलै ने हँ नहि यौ पॉइंट तॉइंट दियौ ने। हँ चलू रंग सर। रंग सर। ए बुढ़बा तू अपन पोटरी सम्हारने रहियह हमर भऽ गेल। रंग सर केलहुँ। हेलो गिरू। प्यार होता है दीवाना सनम अब यहाँ कई से बाप रे बाप। हे के छा रे सार, हे रे, हे के छा? हे तो अपन देह सम्हारबे नहि करै छा के छा? के छियै? किलो सम्हरबे नहि करै छै ये बुढ़बा देखे नहि छौ जे हम टाब नेबो बेचै छियै हो। टाब नेबो छियै? हाँ लालमुनिया छियै हम टाब नेबो बेचै हे छियै। आँखि में रतौनी भेल छौ। हे धक्का मारैत चलै छै। तोरे रतौनी दिन रतौनी भेल छौ जे तोरा नहि सुझाइ छौ जे रास्ता पेरा में रहै छौ। आ ई देखियौ तऽ आँय सुधरल घर के बिगड़ल सब ई रास्ता पर कहूँ खेललक हन पति पति। अगे ककरो बाप के रास्ता लगायल छै। आँय हो। सरकार के रोड बनल छै, खेलतै नहि। तोरा बाप के लगायल छै जे तू हमरा टोकै छौ। आँय, बहुत खराब बात होय तऽ मुँह सम्हार के बात कर। आइ हे अखन मौका छै दोस्त। दोस्त एगो गप कहियौ देख, आइ बुढ़बा के मजा कहि दै चखेबा छियौ। आइ तऽ मजा चखा मुँह के देबै। सम्हारि कऽ बात कर। तू हम मुँह के सम्हार के बात कर। हैया, हैया, हम जाइ छियै गाँव गाँव बेचै लए खाना। हे बूढ़ सूढ़ के छोड़ू गप। उतारू उतारू। बाप रे, उतारू। लेबै लेबै। हे कथी छौ, कथी बेचै छी? आ टाब नेबो बेचै छै बुढ़बा। अपन वाला टाप लेबो छौ कि बाजार से जाता? बेसी सठियाल सनक बात नहि बाजऽ। रखा हो रखो। आउ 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 रखू। बाप रे बाप। ठीक से नाम रखिए। सुनने छलियै ये ललमुनिया टाब नेबो बेचै लए आबै छै से कमाल टाब नेबो लालमुनिया के लगल। टाब नेबो बड फेमस छै। मिललै हमरा। नहि अखन नहि। ले टाब नेबो सब तऽ बड़ी नमहर नमहर छै। टाब हो देखै छौ अपना गाछ के छियै। कते डब्बा मे एते मीठगर लागै छै। ई बुझै छौ सब जगह जे छै से सगरे हम 150 रुपए है रुका 120 रुपए एना बेचलियै ना तोरा सबके लेल हम 100 टके लगबै छियै। तऽ की लेबहो पहिले तब हमर छुए हे सुन हे। अच्छा देखो टाब नेबो नीक छै कि नहि से देखो। की हे हे 50 टके देबै। ए पहिले मुँह आ जा शीशा में देख लेगा। हे टाब नेबो बाली एम्हर हमरा से सस्ता कनि के गप माल करब। रास्ता में। 50 टके दियौ ने तऽ सबटा लऽ लेब। मुँह सनक मुँह ने मुँह तीन कानमा। नहि ठीके कहलियै। 50 टके 50 50 टके रुपए दै तऽ छै कतौ रख। कतौ घुमैयो नहि पड़त हे टोल बौआ, पर। टाब नेबो नीक छौ लऽ ले। के दाय के दाय। लऽ लिअ। हाँ, लऽ हाय ले, एने सुन हो। लऽ ले लऽ ले। हाय उठा तो जे में 5 टा हमरा टाब नेबो रहतै एगो की भेलै हो? हे, हम की करबै? मोन, हे कपिया हा मोन। हैं? सब तऽ एहिठाम बैसले छै। कहाँ कोइ लेने छै चोर छियै हम सब। हाय उठा तो। हम सब चोर नहि छै छियै। कहाँ कोइ लेने छै कहाँ के नहीं बाप रे बाप हमरा महाजन के सबके हमरा जब पूजियो में हमरा लॉस लागत हो। की भेलै हो? है, अच्छा, तोरा हे, एहिठाम आना कोइ जाओ, आना चोर जाओ, बुझाइ कथी छौ। हो? हैं? अहाँके टाब नेबो जे छै देखियौ बुढ़बा चोरा के रखने कतौ बाहर नहि गेलियै चोरी भऽ कऽ। यानी टुनकी बा बुढ़वा चोरेने छै। आ ये तक हम मजा चखबै छी देखो। कोइ चोरबा वाला छै? नहि छै चोरबै ए हो आ तखन तू हमर टाब नेबो देलहो कि नहि देलहो? फरमा शर्मा के अगर छ तोरा तऽ हमर टाब नेबो दऽ जा नहि तऽ अगर हम तेरहो नतीजा हम तोरा कऽ दै छी। है, कहलकै जे हम तोहर टाब नेबो चोरेबौ। हैं? एहि मरऽ काल में हमे चोरी वाला काज करब लाज नहि होइ छौ बजै। रे टुनकी बा से तऽ आँखि के सामने में देखा रहल छौ जे कतऽ तू चोरा के रखने छी। है, कतऽ छै हमरा टाब नेबो? है, कतऽ हम रखने छियै टाब नेबो? देखा दियौ है। देखा दियौ। हाँ देखा दे। रे टुनकी बा तू नहि देबही टाब नेबो? नहि देबही? है, नहि देबही? दुनू आँखि बैस जाय जे हम झूठ कहैत हेबौ। गेदा, गेदा। एहिठाम कोइ तोहर रे टाब नेबो मुरी नहि मछरा लेतौ। तू आँखि लगा शपथ खाइ छी हे। गैया! गै, छोड़ा गै! गै! गै, गै, टाब नेबो नहि छौ, गै। कथी छै टाब गै, नेबो छै? गै, गै, यकीन करऽ बला। छै, गै। कथी कहली कथी कहली? अरे बदर खसुआ टटीबा सब तैने। हे भगवान हे नीक रहतै ओ टटीबा मुड़ी मछरा सब आबि कऽ सब हमरा अथी कर लगे my गे बाप जिंदगी ने कहै छै देखलहुँ आ खाय लए गेल के पड़ा। भेटल टाइम लेबो ये। देखो बिना शरम नहि होइ छै। सार हे, तोरा सबके केहन अहाँ सब काटलो। जीवन टाइम लेबै, की भेलैया? बुढ़वा नहि चोरेने टाइम नहि होइ छै। बट अहाँ सबके तऽ एकर देखिए ने। सार भाग भाग सार सब भागै केहन छै। हाथ सँ छुए? कुत्ता सब अगर तोरा तऽ नीक नहि हेतौ। तोरा नहि नीक हेतौ। ए, ओकरा सबके काला पर तो हमरा देखो तऽ यौ बाबा, ई की चोटा कोनो एक रति शर्म नहि ओकरा सबके होइ छै। अरे बाप, सबके करा दै छियौ, सबके माय सब बियाह कऽ लै छियौ। हमरा टाइम नहि होतै तऽ नीक नहि हेतै। आलो सबके माय सब बियाह कऽ लै छियौ आ तो गे गे। के तोरा तऽ नीक नहि हेतौ। जा, हमर ए, हटा, टाइम लेबऽ नीक। ए, हटा हटा टाम लेबऽ। आ सास नीक हेतै बज्जर खसता तोरा। की बात है, अखन कते ताव भऽ गेलै हन, लगै छै जेना कि देख लेबो, ऑपरेशन करबा दे रे सार सार ऐ जे मारि पियला हमरा। बजर खसुआ तहिने एक रति लाज शरम नहि होइ छै। बाबा बाबा गो खेले लगो। आब एकरा सबके अथी पर रहै छै, एक रति भागला कि नहि। बाप रे बाप, देख लेलियै सब्सक्राइबर बाबू सब, अहाँ सब तऽ हँसैत रहलियै यौ दर्शक भगवान। कम से कम तऽ एकरा सबके एना नहि ने करबाक चाही। मानि लिअ कोइ जे छै से अगर सब्जी बेचै या कोइ भी बेचै लए जेतै आ ततऽ दू चारि गो जे रहतै छोड़ा छपाटी या मनसा या बुढ़बा, लेकिन ई उचित भेलै जे हमरा साथे केलकै? एना नहि करैके चाही। अहूँ सबके अगर हाथ जोड़ि कऽ कहि रहल छी जे अखन देखलियै घटना, देखियौ हमरा तऽ एहि बातके अफसोस यऽ, ओहि बुढ़बाके जे ओना भेल छलै से ओकरा कुल खानदानमे नहि कोइ छै जे डॉक्टरसँ इलाज करा देतै। गे माय, गे माय, लेकिन देखियौ आब एना नहि होबाक चाही। अहूँ सबके हाथ जोड़ै छी, अगर अहाँके घरमे एहन कोनो हैत तऽ एहिके सुधारैके कोशिश करबै आ ओकरा इलाज करा देबै, नहि तऽ 3 बजे टंगा बिदोरि कऽ मरि जेतै। आ जे हमरा साथे भेलै एना घटना, एना नहि करबै। अगर ई वीडियो अहाँ सबके नीक लागल तऽ लाइक करम, सब्सक्राइब करम, बेल आइकन दबेनाइ नहि भूलबै और सुनू ने, कमेंटमे जरूर लिखबै जे केहन लागल ललमुनियाके ई वीडियो।